नमस्कार, हम भास्कर ज्योति अपन topic caste among the Indian diaspora in the United किंगडमके पर्पससँ आइ फेर एकटा नया जगहपर आयल छी हॉन्सलोमे। एखन हम छी चेतन कश्यप भाइजीके घरपर। ओतऽ हम बड़ा सौभाग्यशाली छी जे एक साथ हमरा 5 फैमिलीसँ एतऽ भेँट करबाके मौका भेटल हँ, 5 फैमिलीसँ जे छै से इंटरेक्ट करबाके मौका भेटल हँ। ओहिमे ओहि क्रममे हमरा साथ आइ छथि विभाष चन्द्र मिश्र चचा। ई एतऽ जे छै से डॉक्टर छथि, 22 सालसँ एतऽ डॉक्टर छथि। हुनकासँ हम जानऽके कोशिश करब जे हुनकर की एक्सपीरियंस रहल छनि पिछला 20-22 सालमे कास्टके लऽ कऽ आ तमाम अदर गपके लऽ कऽ। चूँकि मैथिल छथि तऽ हिनकासँ हम जे छै से मिथिला मैथिलीके बारेमे सेहो जे छै से गप करऽके कोशिश करब। तऽ सबसँ पहिने चचा अहाँके स्वागत स्वागत अछि इंटरेक्शनके लेल। धन्यवाद भास्कर जी, अहाँ मौका देलहुँ हमरा अपन इंटरव्यूमे पार्टिसिपेट। नहि, ई अहाँके मौका एकदम नहि छै चचा, ई हमर सौभाग्य छै जे हमरा अहाँसँ गप करबाके जे छै से मौका भेटल अछि। चचा, सबसँ पहिने हम जानऽ चाहब कि अहाँके हम कनिटा बैकग्राउंड बता दी। 2012-13मे हाउस ऑफ कॉमन्समे जे छै से एकटा बिल आनल गेल रहै किछु ग्रुपके द्वारा। ओ ग्रुपके जे छै से मेनली हेड कयल गेल रहै प्रोफेसर मीना ढंडाके द्वारा, जे वुल्वरहैम्पटन यूनिवर्सिटीमे एखन प्रोफेसर छथि। प्रोफेसर अन्नपूर्णा वगैरह, डेविड केन, ई सब जे छै से ओ कमिटीके हिस्सा छलथि हँ, जे कमिटी ई फाइंड केलकै रहए कि यूनाइटेड किंगडममे सेहो जे छै से कास्ट बेस्ड प्रैक्टिसेस आर कास्ट डिस्क्रिमिनेशन भऽ रहल छै। तऽ हम अहाँसँ जानऽ चाहब कि की अहाँके चूँकि 20-22 सालसँ छी अहाँ एन एच एस मे छी, तऽ 20-22 सालमे एन एच एस मे की अहाँके कहियो एहन ओकेजन भेटल अछि जाहिमे अहाँके लागल होइ कि एतऽ जे छै से सेहो इंडिया जेना कास्ट डिस्क्रिमिनेशन भऽ रहल छै? नहि, ई कास्ट डिस्क्रिमिनेशनके बिल एतऽ राखल गेलैए हाउस ऑफ कॉमन्समे, ई हमरा लेल न्यूज थिक। एक्चुअली डे टू डे लाइफमे हमरा सबके एतेक 20-22 सालसँ जे हम एतऽ छी, कहियो हमरा एन एच एस मे ई नहि बुझि पड़ल जे ककरो, बल्कि हमरा इहो नहि हम श्योर छी जे एतुका जे नेटिव पॉपुलेशन छै ओकरा बहुत जानकारियो छै जे इण्डियामे एना कास्ट होइ छै या कोनो इंट्रेस्ट छै जे एहिठाम जे इंडियन काज कऽ रहल यऽ ओकर की कास्ट छियै। हमरा ई एकर अनुभव एकदम नहि भेल यऽ व्यक्तिगत रूपसँ। अच्छा, रिपोर्ट इहो कहै छै जे जे न्यू जेनरेशन छै, बच्चा सब छै, ओकरा जे छै से इसकुल सबमे सेहो कास्ट डिस्क्रिमिनेशन कई बेर फेस करऽ पड़ै छै। एकटा कहानी बड्ड सुन्दर ओ सब गढ़ि कऽ सुनेने छथिन जे एक बेर एकटा बच्चा जा रहल रहै कतहु एतै मेलामे लन्दनमे आ ओकरा अचानकसँ जे छै से जाति सूचक शब्दके साथ जे छै से सम्बोधित कयल गेलै। ओकर बाद ओ बच्चा अपन पेरेन्ट्ससँ पूछै छै कि "Mummy, what is this? I am not aware of it." तऽ ओकरा जे छै से ओकर माँ फेर बताबै छै। तऽ की एहन तरहके बच्चा सभक बीच अहाँके डिस्क्रिमिनेशन कहियो या अवेयरनेस जे कास्ट या सब कास्ट वर्ण व्यवस्थाके कोनो जानकारी होइ? नहि, फेर ई हमरा लए फेर न्यूज थिक। बच्चा सबके नेशनैलिटी सूचक सम्बोधनसँ सम्बोधित कयल गेल हुए, एहन भऽ सकैए, लेकिन जाति सूचक सम्बोधन प्रयोग कयल गेल हुए, ई हमरा जानकारीमे एखन तक नहि भेल यऽ। हमर अपनो बच्चा स्कूलसँ प्राइमरी, सेकेंडरी, यूनिवर्सिटी सब एजुकेशन केने अछि। हमर अपन जे कम्युनिटी अछि, ओहिके कतेक बच्चा हमरा सबसँ बहुत क्लोज अछि। सब बच्चासँ हमरा मोर और लेस बहुत रेगुलर इंटरेक्शन होइए। ई चीज हम नहि सुनने छियै। Colour of skin, colour of hair, एहि सबके कनि जानकारी देल जाइ छै, जाहिपर कनि कनि कखनो कखनो ई लागितो छै जे ई ऑड, ई किया बात उठबै छै लोग। लेकिन एकरो जे जानकारी देल जाइ छै, बेसी एहि पर्पससँ जे बच्चा ई बुझए जे डिफरेंट तरहके लोग समाजमे होइ छै आ ओहि colour of hair, colour of स्किनसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। एहि कॉन्टेक्स्टमे बेसी ई इन्फॉर्मेशन ओकरा सबके देल जाइ छै। जातिके तऽ हमरा आइ तक नहि हमर बच्चा, नहि हमर समाजके कोनो बच्चा आइ तक हमरासँ एहि तरहके गप केलक यऽ। डेफिनेटली, एखन तकके हमर रिसर्चसँ सएह पता चलल यऽ कि जातिके जे छै से अवेयरनेस बच्चा सभक बीचमे नहि छै। कलर निश्चित रूपसँ रेसके एकटा कम्पोनेंट छै आ रेशियल डिस्क्रिमिनेशन तऽ छै, ओ डेफिनेटली छै, ओकर बहुत एविडेंसो छै। रेशियल डिस्क्रिमिनेशनसँ डील करबाके लेल एकटा इक्वालिटी एक्ट छै, जे इक्वालिटी एक्ट 2010 यूकेमे ऑलरेडी प्रिवेलेंट छै। तऽ की अहाँके लगैए कि इक्वालिटी एक्टमे जे प्रोविजन छै, maybe you might not be aware with all the provisions of Equality Act, लेकिन की अहाँके लगैए कि इक्वालिटी एक्टमे आर किछु अमेंडमेंट कऽ कऽ एहन तरहके डिस्क्रिमिनेशन जे यदा कदा कतहु भऽ जाइ छै, ओकरा डील कयल जा सकै छै? ओकरा लेल जे छै से अलगसँ एकटा कास्ट लेजिस्लेशन बिल अनबाके जरूरत नहि छै? रेशियल डिस्क्रिमिनेशनके हमरा लागैए ओकरा अगर केओ डिनाइ करए तऽ ओ भऽ सकैए एक तरहसँ जेना शुतुरमुर्ग बाउलमे अपन मूड़ी गाड़ि दै छै, ओही तरहके बात हेतै ई हेतै। लेकिन हमसब अपना यूके के जीवन कालमे हमसब देखने छियै बात कोना चेंज भेल छै, परिस्थिति कोना बदलल छै। आ ओकर हमरा लेजिस्लेशन सबसँ बेसी स्वाभाविक कारण ई लागि रहल यऽ जे जेना साल दर साल लोकके इमिग्रेंट पॉपुलेशनके संख्या बढ़ि रहल छै, तऽ ओहिसँ ओकर संख्या बल से जे एकटा कॉन्फिडेंस आबै छै ओहि कम्युनिटीके, से भऽ रहल छै। आ ओहिसँ एहि समाजमे इमिग्रेंट पॉपुलेशनके एक्सेप्टेबिलिटी बढ़ि रहल छै। आ हमरा लागैए ओ इक्वालिटी आबैके या रेशियल डिस्क्रिमिनेशन जे कम भऽ रहल छै, ओ ओकर मेन कारण ओ छियै। ई नहि जे, हँ, ऑफकोर्स लेजिस्लेशन सब आबै ओ तऽ नीक चीज छियै, स्वागत करबाक चाही, मगर ओहिसँ बेसी छै जे समाजके जे डायनामिक्स बदलि रहल छै पॉपुलेशनके इन्फ्लक्ससँ, ओहिसँ ओहिसँ एक्सेप्टेबिलिटी बढ़ि रहल छै। आ ओहि कारणसँ कालक्रममे डिस्क्रिमिनेशन सेहो कम भऽ रहल छै। मगर एहिमे हमरा समझसँ कतहु जाति नहि आबै छै, जातिके नहि कतहु मेंशन होइ छै, नहि जातिके कतहु फीलिंग अबै छै। ओ ओ हँ, रेसके, नेशनैलिटीके छै। Thank you चाचा, जातिके विषयमे एतबा खुलिकऽ बेबाक तरीकासँ गप करबाक लेल। आब हम अहाँसँ एहि विषयसँ अलग कनिटा मिथिला मैथिलीके बारेमे गप करऽ चाहब। अहाँसब एतऽ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके चला रहल छी, 2009सँ हमरा जानकारी भेटल अछि, प्रेसिडेंटसँ सेहो गप भेल अछि। तऽ हम जानऽ चाहब कि मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के स्थापनाके की उद्देश्य छलै हँ? उद्देश्य किछु भावनात्मक, किछु सामाजिक, किछु अपन अथीसँ जुड़ाव, अपन जड़िसँ अपन लगाव। भावनात्मक ई जे आपसमे मिली जुली आपसमे गाम घरके गप करी, अपन भाषामे गप करी, अपन संस्कृतिके गप करी, तऽ ओहिसँ एकटा इमोशनल फुलफिलमेंट भेल। आ दोसर सामाजिक ई जे एहि सब तरहके किछु गतिविधि चलैत रहए तऽ हमरा सबके जे अगिला जेनरेशन हैत ओकरा कमसँ कम अपन रूट्ससँ परिचय रहतै, अपन लैंग्वेज, अपन संस्कृतिसँ ई रहतै, तऽ ओ सब कटि नहि जायत। आ भावनात्मक जुड़ाव ओकरा सबके बनल रहतै, ई एकटा सेहो छलै मुख्य उद्देश्य। चाचा, हम एतऽ एखन 3 जेनरेशनसँ लगभग गप कऽ रहल छी। एकटा अहाँके जेनरेशन, एकटा चेतन भाईजीके जेनरेशन छनि, आ एकटा बच्चा सबक जेनरेशन। 3 जेनरेशनके लगभग लगभग 3 जेनरेशनके लगभग लगभग हम जे छै से एतऽ देख रहल छी। ई 3 जेनरेशनके गप करबाके बाद हम ई जानऽ चाहब जे जे तेसर जेनरेशनके छै, जे बच्चा सब छै एखन, हम तऽ हालाँकि हुनका सबसँ गप केलियनि हँ, तऽ की हुनका सबके मैथिली सिखाओल जा रहल छै? ओतेक बूढ़ हमरा नहि बनाउ भास्कर जी। हँ, खैर, नहि नहि, प्रश्न प्रश्न छल जे प्रश्न छल जे बच्चा सबके की मैथिली, बच्चा सबके ई अपेक्षा राखब जे बच्चा सब मैथिलीमे फ्लुएंट भऽ जायत, ई ई कने अव्यावहारिक हेतै। ई ई हमरा नहि लागैए ई बहुत रियलिस्टिक एम्बिशन हेतै। मगर हमसब कोशिश करै छी, हमसब ई करै छी जे कमसँ कम बच्चा सब परिचित रहए, कमसँ कम एतबे फ्लुएंसी भऽ जाय जे अपन गाम घरके लोकसँ, अपन दादा दादी, नाना नानीसँ गप कऽ सकए, ओहिमे मने बौक बौक नहि भऽ जाय ओहि ओहि गपशपके अथीमे। एतबे अगर भऽ जाय तऽ एकटा उपलब्धि हैत। ओना ओसब आपसमे मैथिलीमे गप करए फ्लुएंटली, ई कनि अनरियलिस्टिक एक्सपेक्टेशन हैत। बिल्कुल, हम बुझि रहल छी कि अनरियलिस्टिक तऽ जरूर छै, लेकिन तमाम तरहके रिपोर्ट छै, जेना यूनेस्कोके एखन कनि दिन पहिने रिपोर्ट आयल छलै हँ, ओहिमे कहलकै कि लगभग 400 नेटिव लैंग्वेजेज जे छै से एक्सटिंक्ट भऽ रहल छै। हँ, ऑब्वियसली हम जे छै से लन्दनमे रहैवला लोकसँ हम एतबा एक्सपेक्टेशन नहि राखि सकै छी कि अहाँ सब पर दारोमदार यऽ मैथिलीके जीवित रखबाके लेल, लेकिन यदि एहिना जे छै से, चूँकि भारतोमे एहन ट्रेंड छै जे आइके दिनमे शहरमे रहऽ लगलैए, दिल्लीमे रहऽ लगलैए, ओ हुनको सबके बच्चा जे छै से आइके दिनमे मैथिली नहि बाजि रहल छथि, तऽ की एहन नहि लगै छै जे ई बच्चा तऽ कमसँ कम जे छै से बुझि रहल छै, भऽ सकै छै ओकर आगाँके के जेनरेशन बिल्कुल नहि बुझबो नहि करए, तऽ एनामे की अहाँके खतरा नहि लगैए कि मैथिली एक दिन जे छै से विलुप्त भऽ जेतै? विलुप्त, ई तऽ बहुत व्यापक सवाल अहाँ हमरासँ पूछि रहल छी। भाषा विलुप्त, मैथिली कोनो एहन छोट भाषा नहि छै, मैथिली बाजऽवला लोक एतेक कम नहि छै संख्यामे जे विलुप्त भऽ जाय। आ भाषा हमरा समझसँ जीवित रहै छै ओ पढ़ल लिखल लोक जे समाज जे जे शहरमे काज कऽ रहल छथि हुनकासँ बेसी भाषा जीवैत रहै छै जीवन्त रहै छै ग्राउंड लेवल पर जे गाम घरमे जे लोक जे जे किसान मजदूर अनपढ़ लोक जे जे नेटिव लोक सब जे बाजि रहल छथि ओहि कारणसँ भाषा बेसी जीवित रहै छै। कम्प्यूटर पढ़ि कऽ अहाँ बेंगलोर चलि गेलहुँ, ओ ओ ओ पॉपुलेशन अहाँके भाषाके नहि जीवित राखत। तैँ हमरा ई खतरा नहि लागैए जे मैथिली विलुप्त भऽ जेतै, मगर हँ ई जरूर हम मने की कहै छै अवेयर छी या कॉन्शियस छी जे हमरा सबके जेनरेशन जे पहिल जेनरेशन जे एलै कोनो विदेशमे इंग्लैंड अमेरिकामे, ओहि जेनरेशनके गेलाके बाद एहि एहि कम्युनिटी एहि पॉपुलेशनके बच्चामे कते हद तक भाषा बचल रहतै ओ हम श्योर नहि छी। हमरा नहि लागैए जे बहुत हद तक भाषा बचल रहतै, मगर कल्चर जरूर बचल रहतै, भाषा भले नहि रहै। बिल्कुल चचा, एकटा बड़ा बात अहाँ गप कहने छथिन कि कल्चर जरूर बचल रहतै। एकरा लेल तमाम तरहके जे छै से यूकेमे प्रयास कयल जा रहल छै, जकरासँ हम अवेयर छी। ड्रामा, डांस, तमाम तरहके जे छै से चीज कऽ रहल छथिन। एखने हमरा हिनकासँ गप भऽ रहल रहै कि आरो नीक नीक लिटरेचर, नया नया लिटरेचर जे छै से आबय एतऽ, जाहिपर जे छै से बच्चा सब या युवा सब जे छै से ओकरा पर जे छै से अभिनय कऽ सकए, डायलॉग डिलीवरी कऽ सकए, नया नया चीज सीख सकए। चचा, अहाँके एहि विषय पर एतबा गप करबाके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भास्कर जी। धन्यवाद।